जाइ छी। जते गोटाके आइ काल्हि जे समस्या होइ छै, हमर ई फुलझाड़ू लऽ कऽ ओकरा हम सफा कऽ दै छी। हँ, गली कुचीमे सौंसे करोना करोना करोना, मार बाढ़नि धऽ कऽ ई करोनाके, ई करोना आबि कऽ जे छै जे पूरा टोलके नाश कऽ कऽ धऽ देने छै। केओ आदमी डरे घरसँ नहि निकलै छै। रे हमरा दऽ कह ने, लड्डू धामी छै ने, लड्डू धामी करोनाके एंटी वायरस। ई अगरबत्ती नहि देखी, करोनाके लाश जरै छै। जाइ छी घर, आब सबके टोलमे झाड़ि देलियै, आब अपना घर जाइ छी। सौंसेके झाड़ फूक भऽ गेलै। गे माय, गे माय गे, ई सौंसे ई कथी गैर तर सब खींच कऽ सुखाय लए धऽ देलकै। मार सतबरनासँ झाँट मार बाढ़नि धऽ कऽ। इहो मौगीके की फुराइ है की नहि फुराइ है से नहि जाय जाइ छी। हमरा अपने धामीके काज करिते करिते खेलाइत खेलाइत हमरा देह पानि पस्त भऽ जाइए, आ ई कतऽसँ नहि कतऽसँ अशुभ चीज लगा कऽ धऽ देलक। जय हो करोना बाबा। हे भगवान, बाप रे बाप, पूरा राति भऽ गेल। बेटा रे, मम्मी कतऽ गेलौ? सामान लाबऽ। सामान लाबऽ गे दैया, गे दैया, अहू मौगीके जे फुराइत रहै है ने, ई लॉकडाउनमे कतऽ सामान लाबऽ गेलै? हैं, हम अखन 10 गो अङ्गनामे जाकऽ झाड़ि फूकि कऽ एलहुँ हेँ। एखन हमरा माथ ताथ सेहो जे छै जे कुरिया रहल अइ। मारि आहा हा, गे माय, कते पाइ छै, कते पाइ नहि? पापा, माथा दुखाय। माथा दुखाइ है? हाँ। गे दैया, गे दैया, एम्हर तऽ पूरा देह गरम है। ए ई सबटा ई बेकूफी जे छै करोना, करोना के लक्षण छौ। माथ दुखाइ छौ ने, आ मतारि चलि गेलो बाजार। रुक, केहन केहन करोना के तऽ हम अपना जादुए से अपना मंतरे से छू मंतर कऽ दै छियै। ई देखै छी अगरबत्ती नहि छै, बड़ महगा भेटै छै। एहि लऽ कऽ करोना एहन वायरस, डेंगू एहन वायरस सब चलि जाइ छै। आ मच्छर तऽ चित्ते दाँत चीर दै छै। तो चिन्ता नहि कर, तोरा हम माथा हाथ दऽ कऽ जेना हेतै तेना हम ठीक करै छियै। आइ रौ, गोसाई घरमे जे डलिया रखने छलियै, ओहिमे फूल पत्ती सब धऽ कऽ, से गोसाइए घरमे छै ने? आँय, ले ले आ। गै माय, गै माय गे, केहन भद्रगोल कऽ देलकै ई करोना। एक तऽ लॉकडाउनसँ परेशान, आ दोसर जे छै जे एम्हर करोना आबि कऽ जे छै जे पूरा घरके नाश कऽ देलकै। बैस बेटा, बैस बैस। 10 घरके हम ठीक करै छी, हमरा घरमे के अतै? हैं, हमरा घरमे हम अपने काफी छी। जे करोना एना सतबरना लऽ कऽ झटबै। हँ, एहि लऽ कऽ पहिले फोन करै छी। कानमे लगा, उम्हर घूम। हेलो, गे गे निर्लजिया छुतहरिया करोना, तोरा लाज नहि हमरा बेटाके लागल छै? रुक, एके मंत्रमे झड़का कऽ काठ कऽ दै छियौ। राख फोन। हमरा बुझाइए ई ओना छोड़ऽवला नहि छै, एकरा तऽ कनि पंथ तंथ करऽ पड़तै। ई अगरबत्ती ले गोसाई लगमे गाड़ि आगे जो। अरे देव रे देव, केहन भऽ गेलै समय। ई एकेटा मंत्र दोहरबैत दोहरबैत कतेक देलियै एकटा के विभूत, तऽ सबके ठीक भऽ गेलैया। आ बसिया आ भात देबौ करोना, पिलुआ फरतौ मुहमे गे छु छुनरी देवी, तोरा फरतौ मुहमे कीड़ा भाग गे छु छुनरी देवी। लोको तोरा गाड़ी पढ़ौ सब गारिया बौगे करौना छु छुनरी, तोरा दे बौआई पकिया मंतर कान में की तहूँ जेबे नरक में हो। आब भेलै, आब पाइके कनि जोगा कऽ राखऽ दे। एहिमे जतेक गोटाके चेक जाँच करै छियै ने, सबके रखै छियै एहिमे। अपना बेटाके कनि बढ़िआँसँ गोहारि करऽ पड़तै। जय हो, जय हो छुछुनरी गे, छुछुनरी आ लछनिया गे, केहन जगहसँ आयल छै? ए चाइनासँ दुर्जी, धिक्कार छौ तोरा गे छुछुनरी। चाइना के सस्तिक सामान अबै छै, चाइनीज सामान सब लोक डेराइ छै, घटिया नकली, लगबिते टूटि फुटि गेल। आ तों केहन पकिया भऽ गेला गे निर्लज्जिया जे पूरा देश के हंगामा केने छी, पूरा दुनिया के हंगामा केने छी। हैं हैं ओते लोक जुत्ता मारै छौ, लात मारै छौ, थूक फेकै छौ, ताली बजबै छौ, थारी बजबै छौ, तोरा लाज बीज नहि होइ छौ? हैं करोना छुछुनरी कहीं के। घरे घरे सब कोई करै छै गोहरिया पना देवी मैया के, मैया हे दहो एक बान भगत करुणा छु छुनरी। तू अबै अबै फेर खेलाबऽ लगलै केना के कथी भेलै? के छै तू? के छै? के हम छै? छियौ। के? हम छियौ, हमरा नहि चिन्है छै? माय गे, के? हम छियौ करुणा, आ करुणा। ये माय गे, ये ये सुन त, ये पागल हो गेली अहाँ आइ? हे तू कथी बजै छै गे? तू कथी बजै छै? दुनिया में हम आबि कऽ छियौ सबके जे छौ भक्ति सिद्ध केने, घर में बंद कऽ देलियौ, घर में टाटी में नाठी लगा देलियौ। तू चना के कमजोर बुझै छी? ऐं चना के कमजोर बुझै छी? हमरा एहन एहन वायरस कोरोना जे छै जे पटकि देलकौ देश में, पटकि देलकौ देश में, सब वही से डराइ छौ। यौ, दोसर के चूना लगाबते लगाबते अपनो घर में चूना लगाबे लगलियै अहाँ आइ। कोरोना कहूँ आदमी है, भूत पिशाच है से अहाँ लेबे आ चलि अतै? कथी भेल छलो? माथा दुखै छै। हाँ, तोरा माथा दुखै छलो, खेले लगले? हाँ बाबू, हाँ जते गोटा छी, हाँ सब गोटे साक्षी रहू। है साबुन पैर से हाथ पैर किछु नहि धोबू, है सैनिटाइजर के सब बिल्कुल फेंक दियौ। है जदियो सब लगा लै छै तऽ हमरा दिक्कत भऽ जाइए तोरा ये घर आबऽ में। ये कथी होय है आइ? कथी होय है? है हम करोना छी, करोना, करोना कते के नाश के लिए सबके नाश करबै। हमरा खाली एकेटा बात छौ, मांग छौ जे तों सब सर सफाई बिल्कुल नहीं कर, सैनिटाइजर से हाथ नहीं धोवे से हमरा डर होइए, साबुन पानि से डर है भगै छी। तो सब केनाइ बंद कर, हरेक घर में ने तबाही मचा देते, फिर हमर नाम नहीं तू करोना। तबाही मचेबे तू, कोरोना छै। हाँ। नहीं कोरोना भूत पिशाच छौ से तोरा देह में चलि आलो। हे करोना कथी छै? करोना कथी छै? कोरोना तऽ एगो वायरस है। हाँ, तो ही वायरस में का एकटा बड़का वायरस छै, जे वायरस हम अबै छियै आ जकरा हमरा मन संतुष्ट जोग बात करै छै 10,000 रुपैआ दै छै, है एकटा नारियल के फल दै छै, है 1 किलो माछ के दाम दै छै, है दूटा जीवते मुर्गा कुकरू कु करिते दै छै, है तकरा छोड़ि दै छियै आ जे नहि दै छै तकरा करैल के चिबा दै छै। दोसर के चूना लगाए भाई, अपने घर में अपने बेटा के अहाँ एना करै छी, लाज नहि होय कनको अहाँके आइ? शांत हो अहाँ पहिले। तऽ कहल कैसे कोरोना कहाँ दुनी भूत पिशाच छै। बुझि गेली? अहिना कऽ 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 हम कते ठमन से पाइ आनि आनि कऽ पूरा बैग के भरने छी। हाँ, तऽ भरने छी, ओहने गंदा काम कैने छी, अपनो अपनो बेटा पर लादने छी। लबियो करोना के लबियो। है तो के बुझै छी गे? है तो के बुझै छी? जखन तखन करोना हमरा देह पर लागल रहै छै, जखन तखन लागल रहै छै, आ जब के मुँह लगा मुँह लगा चिबा कऽ खा जाइ छी। ये माँ के कोरोना से बाहर, कोरोना से बाहर हो ना, पीत जे लहर लेले ने तऽ एही से हम ठोकि देबै, हम कहि देलियै। अगर तू हमरा किया मारै छै? हम तऽ एकटा एक्टिंग करै छियै, एक्टिंग कऽ कऽ देखै छी बैगक बैग पैसा लबै छियै आ तोरा पेट भरै छै तऽ तू आरो मन अगधाइ छौ। बुझि गेली? छियै अरे देव रे देव रे, फोन में तऽ दर्द भऽ जायत रे देव। दोसर के घर में तो धामीगिरी देखेबे कर छी, अपनो घर में धामीगिरी देखाओ अपने बेटा पर आय। आगे तुमको लाज शर्म नहीं है आय? झूठे फुटे के कोरोना के देह में लबे छी कहाँ दुनी, सबके गरीब सबके पैसा ठकै छी, देश अरे के मुसीबत ओहन में। ओहन महामारी अबै छलैया, ओहन ओहन जे वायरस सब अबै छलैया तऽ धामी सब तऽ माथे हाथ दऽ कऽ ठीक करै छलैया, जादू कऽ कऽ ठीक कऽ दैया। कोरोना के करबै तऽ कोनो ठीक नहि हेतै। 3 आदमी के छलैया माथा दुखाइत, 3 आदमी के छलैया सर्दी खांसी होइत, हम एकटा अक्षत दऽ देलियै तऽ ठीक भऽ गेलै। हाँ, तऽ तहिया सब से हम अपने मुने पैसा कमा सबके के नहीं उ खाली सर्दी खांसी लगला से माथा दुखेला से कोरोना कोरोना होय से नहीं होय रहै छै के कोरोना गे गे ई आदमी के हम कते समझैया कते समझैया भगवान हमरा हमरा का मन करे गे म्या गे म्या अरे दैव रे दैव गे कते हाथ सकत छौ गे ई त बड़का भारी चंडाल रुदलो से बेसी आइयो हाथ सकते सुनू हैं। त हमर बात हैं? अहाँ जे 10 जगह जाके दोसर के कोरोना ई है ऊ है कह के पैसा जे ठकै छी आय हाँ आ 10 जगह छिछि आइ छी हाँ पैसा के लागी हाँ। आ ओना छिछि आब त अहूँ के एक दिन होतै ना ना, आय ना, हमरो लागि जेतै हां ककरा ककरा घर में जाइ ओ छी कतऽ आय? रहै छै हवा बसात में कोनो रहै छै नहीं हैं? ककरो भ जाय है तो ओकर हाथ हाथ में छुबै अहाँ हाँ। ओकरा अगाड़ी में बिना मास्क के रहबै हाछिउ करतै छींकतै थूकतै ओहि अरे माध्यम से देव रे फैलैए। देव आ हम ना- सबके माथ छू छू के हम सबके चेक करै छियै एतेक पैसा से हम की करबै जखन लागिए जेतै तऽ अहाँ तऽ विदेशी सबके करै छी विदेश से लऽ लऽ के अबै है आ ओकरा जाइ छी अहाँ ठीक कराबै आँय गे माय गे माय गे कम पकड़ै छी आब एहन खेती नहि करब अहाँके होतै ताहिके बाद हमरा होतै बेटा के होतै सबके होतै तब कथी करब आँय पूरा गेट खानदानी सब लगा देबै अपना घर में देवी के पूजा हाँ, करबै हाथ गोर धोबै सैनिटाइजर के प्रयोग करबै साबुन से हाथ पानी धोबै आँय अबै छी तऽ अहाँ एको बाजी गोरो धोइ छी आँय आब बड़ा गोर धो- धामी गिरी बड़ा बड़ा धामी गे माय गिरी गे माय गे के दोसर घर में जेबै तऽ पैर धोबै गे आ ई बात जे पता चलतै कि अहाँ घरे घरे जाके ई झूठ मूठ के अहाँ ई साजिश करै छियै आ गलत काम करै छियै ना हाँ। पुलिस के पता चलतै तऽ पुलिस पकड़ के लऽ जेतै आ पुणे में मारतै एहन ना गे माय गे माय धामी गिरी करै है आ ई टीका कथी लगेने छी अहाँ ई ई टीका कोनो शौक से लगेने छी हैं? कतऽ से सिखली गेल लगाबै छलिया घूमै छलिया तऽ बाबाजी के देखलिया रंग बिरंग के पियर उज्जर से करैत हमरा नहि भेटत अपन काजर से आ उज्जर से कऽ लेलहुँ चून से कारी चून लगेने छी जे नजरो नहि लागत आ दोसर बात बाबा के देखलिया कोखिया गोहार करैत बाबा कहलक ऐं जे हम जे एना कोखिया गोहार करै छियै लोकके धिया पुता भऽ जाइ छै हमरा सोन चानीसँ घर भरि दैया चाउर दालिसँ कुट्टी भरि दैया ताहि दुआरे हम कहलियै जे दोसर कोनो बहाना जे करब तखन आमदनी तऽ नहि हैत आ कोरोना वायरसके सबके त्रास भेल छै डर भेल छै आ जाकऽ माथा हाथ दऽ देबै तऽ ठीक कहीं भऽ जाय ताहि दुआरे दुनिया में कथी कथी होय अहाँ के ये ई ठकनी ठकनी जे काम करै छी ना अहाँ कहियो अहाँ भला अरे दे रे भला दे नहीं होय। अरे दे रे दे आरो आदमी के अभी मदद करे के चाही ना ठके के नहीं चाहिए ढोंगी ढोंगी नहीं बनू अहाँ हैं? अरे देव रे देव रे हम कोनो शौक से करै छियै हैं तू एना जे हमरा आगि उठबै छै हम तऽ अपना कमाइ धमाइ मे लागल छी तऽ ओना कमेतै आय की ईमानदारी से कमेतै ओना कमेतै ठगी कऽ के पुलिस के दे दिए ई कहाँ ठकलिए गए नहि कोन ठकलिए। पुलिस के कहबी जो तऽ कही तऽ हम ओते खून पसीना एक केने छियै एते रौद में एते बसात में सबके घरे घरे जाइ छी सबके घरे घरे घूमै छी फिरै छी गीत गबै छी नाच करै छी आ तखन माथा हाथ दऽ कऽ पाइ कमाइ छी तू एक नंबर के छुछुल्ली घरवाली छै जे घरवाला के पक्ष में नहि बाजि कऽ तू दुनिया के पक्ष में जाइ छै देखू हम कहै छी अखनो कहै छी ई ठगी वाला काम धंधा छोड़ि दू ढोंगी ढोंगी बाबा वाला ठगी वाला काम नहीं छोड़बै ने हम जे से कह देब हम अगे बड़ तोरा फुराइ छौ ठगी वाला काज हम कहाँ नहि करै छियै ठगी जो कोनो पुलिस बा के कहै छी कही गो आ छोड़बै कि नहीं छोड़बै हम कैला छोड़बै छोड़बै कि नहि ए, नहि छोड़बै कमेबै अरे दे रे दे नहि छोड़बै? दे रे दे हे अरे छोड़बै कि नहीं छोड़बै आय जाइ छी पुलिस लग चल तो बेटा गे ठीक है पुलिस लग किया जाइ छै चल अब तो ये पुलिस हम ठीक है जाइ छी। सुन गई चल, छोड़ू ना, जाइ छी। ठीक है सुन गए गे तू नहीं जो पुलिस लगे छोड़बै ई ई ठगी वाला काम छोड़बै कि नहीं छोड़बै छोड़ देबो हां छोड़ि देबौ आब एहन कुकर्म नहि करब गे हम तऽ कहै छियै हम छी लेकिन एहि समाजमे देखै छियै एहि देशमे देखै छियै दोगे दोगे हमरा जेना हम ठकै छियै तेना हमरे एहन ठगी वाला हाँ। बाबा सब रहै छै तो दोसर बैसल जे जे कहतै से से करबै अहाँ आय कि समझाबै कि ओहन नहि करेला आय सतर्क होइला आदमी सबके अहाँ समझाबै आय से बात तऽ नहि ठीक छै आब हमहूँ जाकऽ सबटा चीज कपड़ा लत्ता सब खोलि लै छियै आ तखन जा कऽ हम जाइ छियै कहऽ लए सौतीनक बेटा सबके जे अपना आपके काबिल बुझै जाइ छै आँय अखन गौआँ समाज सब डेरायल छै सबके हमरा जकाँ डेरेतै तऽ हेतै आब हम जाइ छियै जकरा सबके झड़ल यऽ तकरा सबके कहि एबै गे बौआ हम ठकि लेने छलहुँ पाइ लऽ ले सबटा पाइ सबके वापस पाइ कऽ दऽ देबै दू। हाँ। आ तखन कहबै चल जतऽ एहन बाबा छौ ततऽ हमरा लऽ चल हम चारिटा गारि पढ़ै छियै सौतीनक बेटाके ओ निर्वंश भऽ जायत हैं? आ जहाँ ओहन बाबा ढोंगी बाबा मिलत तऽ डायरेक्ट पुलिस के फोन कर दू हाँ अहूँ हाँ, सबके कहै तऽ अपनहु सबके कहै छी, जेना हमर घरवाली कहै छै तहिना अहूँ सब सुनि लिअ, बुझलियै? अपना सबके टोल आसपास में यदि करोना पर जे कियो भक्ता खेलाइत होय, करोना पर जे ककरो से ठकैत होय, ओहन ओहन के पकड़ि कऽ पुलिस के देबै, जे पुलिस बढ़िया से थुरैया करतै, जेना कनिया मार लेत है तहिना मारतै चुत्तर ओ पर। सब अंधविश्वास है, ओहि पर ओहि के पछाड़ी नहि लागू। ओहि के पछाड़ी लागत तो अहीं सब ठका जाए। हाँ। हाँ। आ ई एकटा तऽ वायरस छै, कहै छै कजहारी हम बसात में आ एक दोसर के छूला से, साबुन पानि से हाथ धोते तऽ किछु नहि हेतै, ककरो सैनिटाइजर किछु के नहि। प्रयोग करू, मास्क लगाउ, नीक से अपन घर में रहू, जे है से खाओ। हाँ। आ एहन के अंधविश्वास के पछाड़ी नहीं लागू। तऽ ठीक छै, तऽ हम आब चलै छी, जाइ छी, जकरा जकरा चूना लगलियै तकरा तकरा हरदी सेहो दऽ अबै छियै। हाँ जाओ। एँ, जाउ। सबसे पहले तो अहाँ हाथ धो लू, जाओ चलो। हाथ। बेटा सैनिटाइजर दे पहले, वो तो साबुन है, हाथ धो लू, चलो। अरे बेटा, पहिले पाइ लऽ कऽ दऽ कऽ अबै छियै, तकरा अच्छा, बाद जे छै से। अरे देव रे देव, सबटा भक्ति सिद्ध कऽ देलक। आइ दिन से एहन कुकर्म नहि करब, कान पकड़ै छी। अखने बुझ गेली, नहीं तो पुलिस पकड़ती ना तब कत्ता कत्ता मारती तब बुझ। चल हम बेटा। जाइ छियै बबो के कहऽ।